देखू अभी आयल छियै या रानीगंज प्रखंड पंचायत खरसाई और बरहुआ गांव के आसपास एगो पछवरिया की पोरिया नहर छै या। अचानक देखू एतऽ की भए गेलै, बढ़िया से देखाबू कैमरामैन, कनिटा फोकस कर के देखाबू। पूरा परेशान छै या। देखू ई पार से ऊ पार आबे के लिए सोच रहल छै। आबू भैया से कुछ पूछे छियै या कुछ जवाब दिया। अच्छा ई बात बताबू, ऊ पार से ई पार आबे में यहाँ के बड़ा कते समस्या छै, बड़ा दिक्कत छै। बहुत दिक्कत छै, बहुत ने? परेशानी छै। बहुत परेशानी छै। और क्या आब की करें? करबै? अचानक बताबू पानी के धक्का से नहर टूटि गेलै, की करबै? अब की करबै, एकरा तऽ कुछ तऽ करिए करतै, पब्लिके ने करतै जे करतै। पब्लिक की करतै? दू दूटा जेसीबी लगा के देखू नहरे के मिट्टी से नहरे के भरि देलकै। नहि आबू कैमरामैन, आबू कनिटा एने देखाबू। देखू ई की छियै, लागै छै रोड़ी बैठल छै। बाप रे बाप, लागै छै रोड़ी छियै। बताबू ई कहियो जेतै? हैं जेसीबी वाला के तऽ गलती नहि छै। एतुका मुखिया, सरपंच, वार्ड सदस्य जे भी नेतागिरी में अभी करि रहल छै, घुसल छै, या ओ सबके खुद समझना चाही कि गीला मिट्टी डालबै केना ई पार से ऊ पार गाड़ी जेतै। बताबू, हेने देखाबू कैमरामैन। डर तऽ रहै कि ओ गाम वाला सबके कि घर न टूटि जाय। ओ कैमरामैन आबू, की करबै, दिक्कत कनिटा थेप लिअ। आबू आबू देखाबू, एना का सीन देखाबू हल्का सा। आबू भाईजी से बात करै छियै कुछ। की यौ? बिचर उखड़ गेलै, खाली रोपना छै आब। खाली रोपना छै इएह ने? की अच्छा लागै छै ने? एक नंबर अच्छा छै, की दिक्कत छै? तऽ फेर ई पार से ऊ पार जायके लिए कुछ सोचबो करै छियै? सोचते तऽ मतलब जे प्रतिनिधि जी वएह ने सोचते, हमरा आर की सोचबै? तऽ मतलब यहाँ कतहु जाइ रहियै? हँ। कतऽ जाइ रहियै? हमरा जगता जाइ रहियै। तऽ जगता कोनो दिक्कत नहि ने? दिक्कत आब की करबै, कादो थालो लगा के जाइ छियै। कादो थालो नहि छियै ई, ठीक? हँ। ई दोसरे कादो थालो छियै, ठीक ने? हँ। नहि छियै? छियै ने तऽ। कादो थालो होइ छै खेत मे, धान रोपनी जब होइ छै तब कादो थालो होइ छै। ई बीचे रोड पर जे कादो थालो होइ छै, ई कोन नियम छै बताबू? ई तऽ मतलब केना टूटलै, की भेलै, ई तऽ हमरा के जानतो नहि केना छियै। नहि टूटलै? ई पानी के धक्का से नहर टूटि गेलै, ठीक? केना टूटतै? नहि भरतियै वएह सही। बताबू बात सही छै गलत छै? नहि, बात सही छै। आँय? ओवर फ्लो भए गेलै सर जी। की करबै, हमरा ओते दूर से एलियै रिपोर्टिंग करै लए जी जी यहाँ सबके खातिर। नहि, यहाँ के बड़ी धन्यवाद जे एतुका यहाँ एलियै। मुखिया एंड सरपंच जे भी हेतै, सबसे आग्रह छै कि यहाँ ई बहुत गलत काम कर देलियै। देखावा में पब्लिक के देखा देलियै, हेबे 4टा जेसीबी 5टा लगा देलियै, लेकिन जेसीबी प्लस मिट्टी के कोई कामे नहि। अगर यहाँ के मुखिया देखे एबै डॉक्टर आलम जी तऽ और ओ आलम यो जी, यहाँ तक गिल्ली मिट्टी दलिए दलिए थोड़ा सा और कना सेवा दातिए, पत्थर उत्थर डर देतिए तो थोड़ा लोग आसानी से गाड़ी उड़ी पार कर पतिए। कर जतिए। अरे ओ सब मुखिया सरपंच सब सब तऽ आयल रहे ने। एल है। सब आयल रहे। यहाँ से गिल्ली मिट्टी दए हाँ, गेलै। गिल्ली मिट्टी तो मतलब अखन बारिश के मौसम में तो गिल्ली मिट्टी नहीं लगता है। की करते, हल्का सा हाँ। दुख खेप लियो। हल्का सा मतलब दुख तो खेबे पड़ते। खेपे पड़बे करते। जे अभी 110 किलोमीटर चल के एलै या 2 किलोमीटर घर बचलै या जाय लए, बताबू ओकर की हाल हेतै? हैं? देखू उन्ने से पब्लिक आरू बोल रहल छै मुखिया सरपंच कुछो नहि करतै। बताबू। याबू कैमरामैन, याबू हल्का सही ने बात करै छियै। अभी खुद देखू, अभी देखू एकरा, अभी ई पार से ऊ पार जेतै। याबू याबू या की करबै? आब एकरा भी पार होना छै तऽ हमरो से मदद होइए। मदद हमे की कन्हा पर लए लिअ गाड़ी? याबू, हाँ देखू स्थिति, देखू ई भाई सबके। याबू चलू, हाँ निकाल लिअ। बाप रे बाप, चलू बंदा में टैलेंट रहे ते गाड़ी देखलिए 100 गाड़ी पार भेलै, लेकिन नहि निकलि सकलै। देखू याबू ओहो पार में बंदा सब छै। ये चलू की करबै, हमर काम छियै ई सब करना, रिपोर्टिंग करना, गलत चीज के सही बनाना। देखू भैया सब आबि रहल छै, आबै दियौ, आबै दियौ, आबै दियौ। आ रुकू 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। केना लागै छै? केना लागै छै? बहुत बुरा लागै छै। की अच्छा लागै छै? बुरा बुरा। बुरा? हाँ? बढ़िया लागै छै ने? घीचू कनिटा। हाँ बगल भए जेबै, कनिटा मददो करि देबै अहाँके, एना बात नहि छै। चलू चलू, पकड़ दियौ, पकड़ दियौ। पकड़ि देबै की? चलू घीचू, मारू। चलू। स्टार्ट मारू। देखू कनिटा सोचू यहाँ सब। बाप रे बाप, की करबै? चलू विशेष your हमे की कहै लए चाहबै, एतुका बहुत स्थिति गड़बड़ छै। आब गीला मिट्टी डालि देलकै, दिक्कत सिक्कत तऽ हेबे ने करतै।